रखेला, यार हमर डार में बंदूक रखेला, साउथ के हीरो वाला लुक रखेला, यार हमर डार में बंदूक दीदी? रखेला। आई बड़ा खुश नजर आबै छथिन। हाँ, खुश किया ले रहे छोटकी, पता है किया खुश छियै? ए? किया कि आज हमरा खाना पीना नहीं बनावे के छै। कैला कैला नहीं खाना पीना बनबै किया के कि दीदी? मन नहीं छै। ए, हाँ। कतुक ऑर्डर उर्डर देलिया की? ऑर्डर तऽ नहि कयने छियै, लेकिन भऽ जैतै। ए, कतऽ से मंगाबी कथी या दीदी? अरे अहाँके जे भैया अयथिन ने हाँ और अहाँके घर वाला के हमर दियर जे अयतै, हाँ। हुनके सबके कहबै कुछ लाइव दू। हाँ, कियाकि हमरा खाना बनाबे के कनिको मन नहि करे, पता नहि दीदी, किया नहि किया मन भरिया गेल। दीदी, हमरो भी बनबै के मन करे, हमरो गोहार गोर हाथ बड़ दुखाइया। अरे तऽ चिंता किया करै छी, हम छी ना, दुनू दियादनी जे भी मंगेबै एके साथे खाए। हाँ, दीदी। हाँ, खाली बस हमर एक्टिंग अहाँ देखैत रहबै, पता हम की करबै से? की? खाली दुनू भैयारी के आबे तऽ दियौ, दुनू के नचनी नाच नचा देबै। ठीके बात कहलियै दीदी, कते सुंदर हमर दीदी, कते प्यारी है। अरे दिमाग छै, दिमाग रहे इंसान के तऽ कुछ भी कर सकैया, ताहि दुआरे दीदी। भाईजी, आइ तऽ रॉड सब बान्हे देलियै, काल्हि खुना ढलाई कऽ दै के है कनकी। दोनो के कोनै के छै। हाँ हाँ हाँ, लेबर सब ओरिया लेबै ना। 10 गो कम से कम चाही तब हेतै। राख राख, काल्हि खुना छत ढलाई ढला के आ हाँ, सब हाँ। चैन भऽ जायब। वो कते तंग करै छै भाई। दीदी। भाईजी, भौजी के की भऽ गेलै? किया उकताइ छै बौआ, किया उकिया छै? भाईजी, मन तन खराब है किछु होइया तऽ कहू तऽ दीदी। दवाइ आनि दै छियै की भाई? की होइया? कथी भेल? गुरमी लगिया? माथा चक्कर दैया। माथा चक्कर दे। माथा चक्कर दे। आ यारो कथी कथी होइया दीदी? भाईजी, अहाँ बैसू ने, बैसू ने, हम देखै छियै ने। खट्टा हमर मीठा कनिया खाय है के कनि, मन करे छुआ है। देबै अहाँ। खट्टा मीठा खाय के मन करिया। खट्टा मीठा ये खाय के मन सुनू करै ना, छै। लियाउ ना। की होइया ठीक से पुछियौ ने ये। आँय, दीदी, आरो कथी कथी होइया? माथा चक्कर से हो दैया। माथा चक्कर से हो दैया। हमरा तो लगा कि छोटकी है। हाँ दीदी। कि अहाँ बहुत जल्द चाची बने वाली छी। ए, हम चाची बने चाची वाली बने छी। वाली हमर कनिया, यानी कि हम चचा। हाँ। ई कोन बात बाजै छै? सही बात है की? हाँ, और अहाँके भैया पप्पा। तब तऽ ई खुशखबरी जल्दी भैया के हम पहुंचा दै छियै। भैया। की भेलै बौआ? कहलहुँ हाँ। कि ए एगो बहुत बड़का खुशखबरी छै। कथी बहुत बड़ा खुशखबरी छै? अब अहाँ पापा बने वाला छी। सही है? हाँ। ए, तब तब नाम ना ए, आ, नाम ना। हमरा चाचा बनाबै नाम ना। देखलियै, देखलियै केना सबको नाच लगलै खुशी के मारे। कते बड़ा खुशी खबरी है भाई जी, कते बड़ा खुश खबरी। अब तो हम चाचा बनबै, अहाँ पापा बनबै। बाप रे बाप, ओए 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 ओए, भौजी। हाँ। केहन मन करे है ये? मन? हाँ। मन तऽ हमरा करे है। किछो खाइयो के मन करे या? हाँ। तऽ कहू ने तऽ मिठाई आनि दियै। नहि। तराक्सर मुँह मीठा कऽ लै के एखन बढ़िया जकाँ की। हमरा खूब करू झोरू सामान खाय के मन करे है। करू झरू? हाँ। मारबै की खेबै कहू ने अहाँ। ओ नहीं तो आइ ना हाँ हमरा मछली खाय के बड मन करे है। मछली खाय के मन करे? हाँ, नहीं तो भी हम दादी सबसे सुनने छलिए, हाँ। कहा ना जहिया मनो किया है ना, हाँ। और तहिया अगर माछ खाए है तो बेटा होए है। हाँ। सही में? हाँ। मारबै। आ नहीं खाए माछ तो बेटी होई है। ओ बुझा बुझा। हाँ। एहन कर भाईजी। हाँ बौआ। कहलहुँ की कथी? भौजी के मन छै हाँ। कि माछ खैती, तऽ एना कर ना, चला ना दुनू गोटा होटल से आनि के दऽ दै छियै, खा लेतै अपन। चल तऽ बौआ। की? हाँ। ओनाहितो कहै कनका हमरा पेट में धिया पुता रहै है ना, हाँ। जे औरत के आ ओहि औरत के अगर मन कुछ पर गेल खाय के, हाँ। तऽ ओ आनि के दै के चाही, नहि तऽ बच्चा लेरा भऽ जाइ है। आ तऽ बुझला? सहिए बात आय। छै। जब जाइ छी तऽ खाना पीना तऽ नहीं ना बनेबै? हे, खाना पीना कौन कहता है बनाने के लिए भाभी? अरे हम सब जाती हैं होटल से, हाँ। आपको हम माछ और चावल आन देती है। लेनी भी जब दीदी। आ हम सब होगा तो उधरे खा लेंगे दोनों भैया। अच्छा। हाँ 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 हाँ। पक्का? पक्का। एकदम चलन देती है। अच्छा। अरे जो आप कहिएगा मुंह से हमको माछ खाना है। अरे। तो हम नहीं पूरा कर सकती हैं। मुँहे से कहै छी कहाँ कतू और से कहै? नहीं नहीं, वो होता है एगो हमार पिछवाड़ो है ना, तो वो बच जाता है कखनो काल के। की भाईजी? सही है बउआ। चलो जल्दी। हाँ। गेला यार, देखो दीदी केना के काम पल्ले के साथ आइ तो हम खेबै मछली चावल, मछली चावल, मछली चावल खेबै, मछली चावल खेबै। जैसे मन करतै से से खा दीदी। हे एहा के बहाने 1 महीना तक ढके के। ठीक छै दीदी। हम आराम करबै। आइ तो हमरा ना अपना राजा जी पर कुछ ज्यादा ही प्यार हवे। ए मच्छी और खाइत आइ तो खाइत हुनका रहे संगे दीदी। गाना गावे में बड़ मन लगैत रहे। पता है कौन वाला गाना? कौन वाला दीदी? हरे सोतेला संगवा खटिया पर, अरे सोतेला संगवा खटिया पर सेजिया सजाई के, सैया जी सैया जी सैया जी दिलबा मांगे ले गमछा बिछाई के, सैया जी दिलबा मांगे ले गमछा बिछाई के। दीदी हमरा बड़ नीक लगैत रहे। अरे बाप रे बाप, बड़ा खुश छी ये दुनू दियादनी के। कोनो बात छै की? हाँ ना, मम्मी बने वाली छी ना। अखन तक अहाँ खुशी में दुनू गोटा झुमते छी। आँय, देखियौ ताबे में अहाँके हम माछो आनि देलहुँ। आनि देलियै? लिअ। कहाँ? गिफ्ट पकड़ियौ ने तब ने खोलि देब अहाँके। कितना गए सही में या? आ देखियौ। अरे वाह, कते नीक से प्लेट सजायल छै या। आ मच्छी के पीस, आय हाय हाय। अरे अरे एतबे माछ कते में दलकै से पता या? कते में? ए 500 के हे हे। हाँ। 500 के? आरो लाई दीदी। आय, ए, आ, उएह में हेतै तऽ। छोटकी दुनू दियादनी इएह में निभे जेबै। होती दीदी। अहूँके सुनू ना। कथी? अहूँके हम आनि देब, ओहि दिन आनि देब जाहि दिन अहूँके मोन ओकिया ताहि दिन। की? ठीक छै, ठीक छै। ये छोटकी आउ ना दुनू दियादनी खा लै छी। आयल तोर बहिनी अखन तऽ कहलियै, अखन तऽ मोनो किया लगलै। यो डबल डबल खुशखबरी, डबल डबल। छोटकी हम यहाँ बंद हो जा। हमहूँ बाबू बने वाला छियै। अरे तोरी बहिनी, अरे नाच करू ने। छोटकी छोटकी नाच करू ने। जा जा जा। कल एकर माछ खिया दै छी, बेटा होतै। हमरो बहू के खियाइए दियौ। खाओ ना कनी, खाओ ना अपने हाथ से। चल ना बउआ। भाईजी। हाँ। अंगना में तऽ दू दू गो खुशखबरी चलि एलै। ए तब तब ना। अहाँ बड़का पापा बने वाला छियै। हाँ। आ हमहूँ बाबू बने वाला ए छियै। तब तब मजा आबि गेलै। अरे तोरी बहिनी, एक बेर में दू दू गो खुशी। आय हाय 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 हाय। अरे नाम नाम, अरे नाम नाम। दुनू भाई खा के ना जाओ ना, आराम करू ना। आराम खा के करबै। सुति रहबै। हाँ भाईजी। हाँ। अहाँ अपना घर जाओ, हमहूँ अपना। ठीक छै, ठीक छै बउआ। जा ए खाना खा के चलि आबियै ये। हाँ। ठीक छै, ठीक छै। अरे कनिया के भेज देब ना, कत धर पर आयल छी अहाँ? ओने मजाक करते। अहाँ के घर वाला जे। हाँ ना गेलै ये ई मनसा गेलै दीदी, दुनू बार चलि गेलै भोज। हाँ, दुनू कोई रूम में गेलै। अहाँ सब की सोचै छियै? हम सब नौटंकी के लिए बात पर हंसी लगे है? अरे जब मर्तबा सबसे कुछ मंगा के खाए के रहे तो ई नौटंकी एकदम सही छै, ई एक्टिंग आवे के चाही। लेकिन एगो बात है, हमरा जी का एक्टिंग अहाँ सब नहीं करब ने धरा जायब, आ धरा जायब तऽ मनसा से चारि चोरी के मारि खायब। हम सब तऽ बचि गेलियै। अगर अहाँ सब जे कहबै कि हम पेट से छी तऽ सबसे पहिले घरवला की करत? जाके हॉस्पिटल में चेक करायत। हमरा सबके नहि करलकै, बुद्धू छलै। देखलियै ना, जा कहली कि मम्मी बने वाली छियै, खुशी के मारे नाचे लगलै, चेको नहि करबलकै। लेकिन अहाँ सब एहन नहि करब, नहि तऽ पकड़ा जायब।